अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बृहस्पति के घोषणा कयलनि जे ब्रिटेन के 9टा विश्वविद्यालय भारत में कैंपस खोलत। ओ कहलनि कि भारत यूके मुक्त व्यापार समझौता यानी कि एफटीए सं सूक्ष्म लघु आ मध्यम उद्यम यानी कि एमएसएमई केर बढ़ावा भेटत आ युवा के लेल रोजगारक अवसर पैदा होयत। भारत यूके सीईओ फोरम के संबोधित करैत ओ कहलनि कि हुनका पूरा भरोसा अछि कि भारत आ ब्रिटेन के बीच व्यापार 2030 सं पहिने मौजूदा 53 अरब डॉलर सं बढ़िकऽ दुगना भ जायत। काल्हि बृहस्पति के एनडीए में सीट बंटवारा पर चिराग पासवान आ नित्यानंद राय के बैसार समाप्त भ गेल अछि। नित्यानंद राय कहलनि जे सब कुछ ठीक आ सकारात्मक अछि। चिराग पासवान सेहो बैसार के सकारात्मक बतौलनि। बिहार विधानसभा चुनावक तारीख के घोषणा के संग चुनावक तैयारी में तेजी आबि रहल अछि। राज्यक पुलिस महानिदेशक विनय कुमार बृहस्पति दिन कहलनि जे राज्य में स्वतंत्र आ निष्पक्ष विधानसभा चुनाव सुनिश्चित करे के लेल 4 लाख सं बेसी सुरक्षा कर्मी के तैनाती कयल जायत। ओ कहलनि जे पहिल बेर सुरक्षा कर्मी के दूरस्थ इलाका के मतदान केंद्र पर हेलीकॉप्टर सं हवाई जहाज सं नहीं उतारल जायत, कियाकि सब बल सड़क मार्ग सं अपन तैनाती स्थल पर पहुंचत। डीजीपी इहो स्पष्ट केलनि जे नक्सली गतिविधि में काफी कमी के कारण एहि बेर कोनो मतदान केंद्र के स्थानांतरित नहीं कयल जायत। पूर्णिया के सांसद पप्पू यादव सं जखन पूछल गेल जे महागठबंधन के जीत भेला पर मुकेश सहनी डिप्टी सीएम बनता त ओ कहलनि जे एहि ठाम मुकेश सहनी के डिप्टी सीएम बनाबे के कोनो मुद्दा नहीं अछि। सबके अपन विचार राखबाक अधिकार अछि। दलित डिप्टी सीएम बनत या उच्च जाति के सेहो डिप्टी सीएम बनायल जा सकैत अछि। अल्पसंख्यक के सेहो ई मांग करे के अधिकार छै। सबके ई अधिकार अछि। राष्ट्रीय जनता दल के नेता तेजस्वी यादव सब घर में एक सरकारी नौकरी के घोषणा केलनि। ओ एकरा ऐतिहासिक आ क्रांतिकारी घोषणा बतेलनि। तेजस्वी यादव कहलनि जे हुनक सरकार बनला के 20 दिन के भीतर एहन कानून बनाओल जायत जाहि सं बिहार के सब परिवार में कम से कम एकटा सरकारी नौकरी सुनिश्चित भ जायत। काल्हि दिन में अफगानिस्तान के कार्यवाहक विदेश मंत्री मौलवी अमीर खान मुत्ताकी दिल्ली पहुंचला। आतंकवादी संगठन पर रोक समेत कतेको मुद्दा पर चर्च होयबाक संभावना अछि। अपने के जनतब दऽ दी जे अगस्त 2021 में अफगानिस्तान में तालिबान केर सत्ता में एलाक बाद ई पहिल बेर अछि जखन काबुल के मंत्री स्तरीय प्रतिनिधि नई दिल्ली के दौरा क रहल अछि। करीब एक सप्ताह ई यात्रा केर दुनू देशक बीच बातचीत के लेल एगो नव पहल के रूप में देखल जा रहल अछि। बिहार विधानसभा चुनाव 2025 के अधिसूचना जारी होते विधानसभा स्तर पर निर्वाची पदाधिकारी द्वारा नामांकन से लऽ कऽ मतगणना धरि के लेल सब कोषांगक गठन कऽ लेल गेल। ज्ञातव्य अछि जे राज्य निर्वाचन आयोग द्वारा प्रथम चरणक चुनाव प्रक्रिया के लेल 10 अक्टूबर से नामांकन के प्रक्रिया प्रारंभ भ जायत। ओहि के लेल बेनीपुर विधानसभा निर्वाचन क्षेत्र के निर्वाची पदाधिकारी सह अनुमंडल पदाधिकारी मनीष कुमार झा चुनाव प्रक्रिया शांतिपूर्ण आ व्यवस्थित प्रक्रिया संपन्न करेबाक लेल 21 कोषांग के गठन कयलनि अछि। भारत नेपाल सीमा पर सुरक्षा में तैनात सशस्त्र सीमा बल जयनगर के 48वां बटालियन के परिसर में भारत आ नेपाल के बीच कमांडेंट स्तरीय काउंटर पार्ट कोऑर्डिनेशन बैसार संपन्न भेल अछि। बैठक के अध्यक्षता 48वीं बटालियन कमांडर गोविंद सिंह भंडारी केलनि। नेपाल सशस्त्र प्रहरी बल यानी कि एपीएफ विभिन्न बटालियन के वरिष्ठ पदाधिकारी एहि बैसार में उपस्थित छलथि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।